चोद के वोट लै में के खुशामद के ने पीरै छलै आ जाति आवासी बच के बनबै ला जाइ छी से ने बनबैया आ मिले तकरा तऽ हम की ने दशा कऽ देबै। हम जीत गेल तऽ बुझै आबै के बड़ हम शेर भऽ गेलहुँ, जनतो से बढ़ि के जे से जितेबै छै तऽ के ओहिके लेके मेबे के काम करवाबै छै। नहि हम एकरा के गैर फाड़ि देलहुँ तऽ फेर कपिया मुखिया जी के एकरा हम छोड़बै थोड़े। जते बुझि रहल यऽ तते नहि ने बुझो, जते हमरा दगबै छै तते नहि हम ओकरो के पाँती पाँती मारलहुँ मुखिया के फेर कथी लए। हमरो नाम छै के झुनाला। हे मुखिया जी, मुखिया जी क्या कर रहे हैं? मुखिया जी सुनते नहीं है। के छै, के छै रावण के तोरा भोकरै छै रे? तो भोकरम नहीं, चोर जत रहते घर में। है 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 झुनालाल, तू चल चल सुनी। कथी चल सुनी? उधर उधर किया उतरे? क्या बात है? की बात हो की आइए? तऽ जाति आवास हमरा बनबै के छी। बुझा बुझा, जाति आवासी बनबै के छलो तऽ समिति बाबू लग चलि जेतै। हाँ, हम छोटा मोटा काम करै छी, हम एते बड़का टेंडर में लऽ लेने छी। उया के फैल जोतै जोतै तऽ हमरा अपने गैर फाटल रहैया। हाँ, आ तू गैर फाटल अछि तऽ ओहिसँ हमरा की मतलब? लूज के के महल से महल बना ले से बुझै छियै? है है, कथी लूटि लेलियै रे? कथी नहि लूटि लेलियै? इंदिरा आवास में रुपैआ लै छियै, हर चीज में लै छियै, पैखाना वाला दै छियै ताहिमे लै छियै पुरस्कार। फिर बेसी बात नहीं। कथी के बात? फोन पकड़ के यहाँ अथी कर दे। आय, आय, जुबान संभाल के बात। आप के जुबान संभाल के बाजिए। पोस्ट पर हो गया तो क्या करेंगे? सीधे गाल फाड़ के मारेंगे। फिर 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 क्या पूछ रहे हैं? आय, जुबान पर लगाम दे। आप लगाम दे। दीजिए लगाम। गाड़ दे भैया। तो गाड़ नहीं देखिए। आप अखन सब जे बेसी हम थाना फोन कऽ के सोझा कथी थाना? ओहि सब पहले बेटा आपको पेट देंगे, क्या को सपोर्ट में होगा आपको। कहलियो बौआ, हमरा बस के बात नहीं हो जाती आवासी बनबे, बुझले? तू ये ना कर, समिति बाबू नंग चल जो, समिति बाबू तोरा बना दे तू जाति आवासी। जाति समिति बाबू नंग चल जी। हमरा नंग बड़का कोनो काम रहो तब हमरा कह तो हम करे ला तैयार छी। जो मुखिया जी। के हमरो किछु काज छलै, हमर काज नहि करि देथिन की? काज? हाँ। के छी अपने? हम चौरापट्टी वाली। चौरापट्टी वाली? हाँ। अरे तो ओन्ने कथी ला घोग तानि के छी ठड़ा? हाँ, ये महर कनी घुमू घुमू आ घोग उघारू। नहीं नहीं नहीं, हिनका सामने अपन हम मुंह कोना देखबियै? आ बुझा बुझा, हम कहलियै कोनो ने। भैंसुर लागब अहाँ के? आँय, बीच कि में- ससुर लागब वो बात से ठीक मुँह छै। झाँपने छी अहाँ? हमरा एगो सीक्रेट बात करे के छलै हन, लेकिन बीच में जे छै सुनि लेतै तऽ सीक्रेट बात? अच्छा अच्छा, से तऽ सही बात। राइट, चली का चली का। कथी हम निकल जाइए? समिति ई बता सेपरेट में करता है, हम अथी छियै की हैं? अरे कोनो बात सेक्रेटी है जनाना के तो करे दी ना, तू की तो बीच हम नहीं बतियाए, हम नहीं सुन सकते हैं। नहीं, हैं? बस। अकला लेके काम करते हैं, हमरा लेके नहीं करते हैं। है चोटा है, तुम जाता है कि नहीं? ज्यादा चोटा चोटा मत कर। जाता है कि नहीं? क्या बोले हैं? राशन कार्ड में से नाम कटवा देंगे हम अभी हम। जया कटवा दिया ते हाथ में के ग्रेड फेर के लिखवा लेंगे आपको। क्या बुझे हैं आप? हैं? जो जो की कर जा रहे हैं? नहीं हम आपको बताएंगे तो फिर तो फिर रोड पे ना चलना मुश्किल कर देंगे, से देख लीजिएगा। जला कि न जला, धमकी डरबै ला हमरा चलि आयल छल धमकी डरबै। चलि गेलखिन। कहलहुँ। हाँ। आइ एम्हर आउ ना। की बात? कथी ला छिटकै छी? कहलियै हन। अरे जे भी बात रहतै से अंदर आबि के करू ना। नहीं मुखिया जी, कहलियै हिनका अंदर तऽ कितना कते रंग के फंड आबै छै ना। हाँ हाँ हाँ, से तऽ फंड आबै है बहुत रंग के। हाँ, तऽ हम कहलियै हन कि हिनका पास चोली फंड नहीं एलै हन? चोली फंड? हाँ। बुझक बुझक, चोली फंड कहाँ अखन तक एलै कोनो? आँय? कियाकि हमरा एगो चोली सियाबे के छलै हन। चोली सिबै के छै? हाँ। बुझक, किया चोली फाटि गेल से? हाँ, कहै छै कथी सैया जी गेलै अरब आ कोना कोना के हम कैली छठि परब। किया, छठि पबनी में कोनो दिक्कतो भेल? दिक्कत तऽ नहि भेलै, छठि पबनी तऽ बीत गेलै नवम्बर में, अभी तऽ दिसंबर चलि रहल छै। हाँ, हाँ, से- छठि से पहिले हमर घर वाला चलि गेलखिन, एगो चोली सिया के गेल छलखिन हँ, लेकिन उ चोली चरकि गेलै तऽ चरकि गेलै? हिनका अंदर कोई अगर चोली वाला फंड छै तऽ हमरो एगो दूगो दया करके सिया देथिन ना। देखू, हमरा एहन कोनो फंड तऽ नहि आयल चोली वाला, बुझलहुँ? लेकिन अहाँ कहै छी, एम्हर सुनू। की? अहाँ कहै छी तऽ अहाँके लिए हम अपना खेलरा बैंक में जे रुपैआ रखने छियै, ओहि रुपैआ से अहाँके चोली हम सिया देब। अपना तरफ से चोली फंड हम चोली देब। पक्का? पक्का। ठीक छै तऽ। आउ ना तऽ कहलहुँ। तऽ भीतर हम किया जिए? भीतर में और एगो पर्सनल गप है ना। अब हिनकर पर्सनल गप छै? हाँ। कोई बात नहीं, चलै छियै, चल। आओ आओ आओ। हाँ। आबू आबू। हाँ हेलो, हाँ हाँ ठीक है, ब्लॉक हम पहुंच रहे हैं। अरे पहुंचे ना। ए समिति साहब। हाँ, एक मिनट फोन रखिए था। हाँ क्या बात है? जाति आवासी बनाना है। जाति आवास में तो रोड में बनाएंगे, ऑफिस में आइएगा। सीधे में के गाड़ फाड़ देंगे। ए, ए, एक ए, का ऑफिस ए, बोलने का तमीज नहीं है। टैप उठा का के बाजार देंगे यहीं पे। आप बच्चे टैप का वोट देते हैं, ऑफिस पर जाते हैं, ऑफिस पर नहीं देख रहे हैं। क्या बुझ रहे हैं आप? हमको एगो काम रहता है, हाँ, हमको हर चीज देखना पड़ता है। आप सब बेसी में जनता के देखिए, सामने वाले से काम नहीं कराते हैं। तो जनता के लिए आप जा रहे हैं ब्लॉक पे मेहनत करने के लिए। कथी मेहनत? अपने लिए जा रहे हैं। अपना लिए पेट भरते हैं। ए, बोलने का तरीका नहीं है। ए, गेट फाड़ देंगे, क्या पूछ रहे हैं? ए, दादागिरी अगर उठा के मार देंगे हम, बेल पटका दे देंगे। भाई बेल पटका बदतमीज बना के आदमी मतलब कहीं उठा का। के बना के सोचना पड़ेगा। सब मृत्यु हो गया तो क्या हुआ? सीधे मैं रोड पर हमने गोली चलवा देंगे तब पेड़ का पिया। आप चल उठा, हम अपने आए। क्या ए, बुझे हैं? गाना बोलेगा रे? पुलिस को फोन करे, गाना पुलिस को फोन। फिर अथी करते हैं। रुक जाओ, अभी बुला। क्या आप बुझे हैं आप? ए, ए, क्या ए। सीधे भैया फाइल तो छीन के भैया भाग जाएंगे। ए चोट्टा, ए, उठा के चोट्टी। बजा देंगे सीधे हम। चोट्टी नहीं चंदे। क्या बुझे? चल, हट, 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 भाई, हट। क्या मैं छोड़ेंगे नहीं? बोले ना, अगर ऐसा बोलेगा ना तो जो भी तुमको फंड मिलने वाला रहेगा वो भी हम फेल करवा देंगे। जया तो भैया आपको भैया समिति से निकलवा देंगे, इतने ताकत रखते हैं। तुम निकलवा देगा क्या हमको। बुझे हैं? तुम निकलवा दो। जितवा दिया तो किस तुम्हारा करवा पावर सकते? है। पावर जनते का कि ककरा है, कोनो बहाने में आपको फंसा देगा। ओ हमको फंसा नहीं देगा। फंसा देंगे। ए, अब ये पुलिस बुलवा के ना डंडा हम परवा देंगे ए, तुमको। आपको भाई, हम भाई बारह छौड़ी का बजा के आप रंग दे देंगे, फंसा देंगे ते। ए? क्या बुझे? जी। कौन? हम छोरा पट्टी वाली। ओ हो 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 हो। कहलन किछु काज छलै हिनका सँ। आहा, क्या काज है? हाँ, कहू ना की काज है? ई तो सबके काम करवावे छथिन, है कि नहीं? हाँ। सबके हर तरह के काम देख ले छथिन। हाँ, हाँ। तो हमर एके गो काज छलै। की काज? आहा, बाजू ना, प्यार से बाजू। अरे एगो की दूगो काम कऽ देब। की कतेको के मतलब इंदिरा आवास दियाबै छथिन, हाँ, हाँ, हाँ। शौचालय दियाबै छथिन, ई किया नहि? की की नहि करवाबै छथिन, लेकिन हिनका अंदर में कोनो एहन चोली फंड नहि छनि। चोली फंड? हाँ। चोली फंड? हमरा अंदर केहन केहन सिंगल ये समिति। अभी चोली फंड तो हमरा अंदर में क्या करे, ये मर्दवा सुन रहा है, इसको भगाइए ना। अभी हमरा अंदर में चोली फंड नहीं एलै हन, एते ना तो अहाँ अपन मोबाइल नंबर दऽ दिअ, अहाँके फोन कऽ देब। है समिति साहब, ए! जादे बही के छौरी मौगी लंग सटिया के गप करे है। है? अरे, हम तुम्हारा बच्चे खराबी बदली। ए, तुम्हारा काहे ए! करेज फट रहा है? किया ने फटेगा हमको? उठा के देखो, ज्यादा बदतमीजी मत ए, करो। कौन गाल में सकता घुसा है? के मारेंगे। बाप रे बाप, एहन बच्चे लफुआ लफंदा समिति कैसे हो गया से नहीं के। समिति जी, हाँ जी। कहिए ना मेरा फंड को क्या कीजिएगा? हम आपका फंड पास समझिए, पास हो गया। हो गया? हाँ, हाँ। अच्छा। हाँ। इसको पास हो गया, हमको नहीं होगा पास। होगा ना। जातीय पास नहीं बनेगा। तुम्हारा भी पास होगा, बाबा जी का अलुआ होगा। बाप का अलुआ भैया जी बोल रहे हैं, बोलने का ठीक नहीं है। ए, ज्यादा बहके बहके मत करो, उठा के बदल देंगे सीधा। अरे फाड़ देंगे, क्या बुझे हैं? कैसे कैसा है? कैसे मर्दबा से मुंह लगा रहे हैं? बड़ा अपना बदतमीज काम है। कीजिए जखनी ना। सब आए हैं, लोग जा रहे थे तो हमको परेशान किया हुआ है। चलिए। परेशान के भैया भैया रास्ता करेंगे, छोड़ेंगे नहीं। तो चलिए ना, मुझे चोली फंड दे ही दीजिए ना। तो चलिए ना। चलिए। आइए। अब ये सच्चा कहाँ में ले जाते हैं? अरे। कहाँ में? कहाँ में ले जाते हैं? ए, ए। सुहाग लाख मनाने के लिए ले जाते हैं आप। ए, ए, तो, तो, आ, आ, पुलिस वाले फोन, फोन, फोन करते हैं। बुला, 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 पुलिस वाले को। बुला, बुला, रुक, चटा, रुक। अभी रुक, रुक, भाग, भाग। कहाँ सबके सब भाग गए, मेरा चोली फंड मिला ही नहीं। भाग। और अरे हम उसके मिले। पीछे जा रहे हैं मुझे छोड़ कर। देखिए कैसे पुलिस का नाम लेके भागा सीधा वो चोट्टा। भाग गया ना तो उनको फरवा देते बढ़िया देखा तो हम। अरे उनका छोड़िए ना, मुझ पे ध्यान दीजिए ना, हम हैं ना। हम आप पे तो पूरा ध्यान दिए हुए हैं। चलिए ना। हाँ तो चलिए ना, पूरा हम चोली फंड आपको हम दिलवा देंगे, चलिए। हेलो, हाँ एमओ साहब, हाँ जी आती, ब्लॉक में आती, मुझे थोड़ा सा काम हो गया है। हाँ, थोड़ा सा पार्लर जाना है, भों पिपनी सब बनवाना है और थोड़ा सा चेहरा पर काला काला पन सा आ गया है, इसीलिए सोचे ना पूरा फिनिशिंग करवाइए के आएंगे। हाँ हाँ हाँ, बहुत अच्छी हूँ। ए वार्ड नंबर ए। हाँ हाँ, ठीक है सर, रख रहे हैं। सुनते नहीं हैं। हाय, क्या बात है, काहे चिल्ला रहे हैं? जाति आवासी बना दीजिए। अरे अभी मेरे पास टाइम नहीं है। कथी टाइम नहीं है? हरदम ड्यूटिया में रहते हैं, अब या तो बैठे हैं, अब भाषण करे से क्या हो रहा अरे है? मैं पार्लर जाऊंगी, थोड़ा सा फिनिशिंग करवा के आऊंगी, उसके बाद जो को भी काम होगा करने अरे करवाने तुरी के के। लिए। सब चीज बनाने के लिए जाएगा पार्लर, उसमें टाइम है, एमे साइन करा के बनाने में नहीं है टाइम। है? जब तुम्हारा मन करता है तब पर पुर्जा उठा के चले आते हो। हाँ? ये कोनो तरीका हुआ? कैसे नहीं आदमी तरीका का भी हुआ? टाइम होता है। हम सब जनता टाइम सोचेगा, टाइम टेबल करबे नहीं करते हैं, कखन हम बवाते रहेंगे? टाइम टेबल नहीं रहते हैं। कखन रहते हैं? अरे मैं ड्यूटी नहीं करूं, तुमरे लिए मैं घर पर बैठी रहूं तो नहीं बनेगा ये? नहीं बनेगा। अरे टाइम टाइम से तो पानी छोड़िए आप देते हैं। नहीं बनाइए। रोड पर का साफ सफाई करवाइए देते, सब काम करवाइए देते, तो फिर आप किस लिए आते हो तुम? तो मुखिया जी लग जाते हैं तो पूरा बच्चा बेइज्जती करके आए हैं, सीधा बच्चा जेल फेंक के आए हैं। मुखिया जी की बेइज्जती करके आए तो हैं? क्या पूछ रहे हैं आपको? हे भगवान, कैसा हैं? आदमी है आप? हैं? जो भगवान माना जाता है उसको आप बेइज्जती करके आए हैं। नहीं तो बच्चा समिति साहब लग भेजा तो बच्चा ओकरो बच्चा गरिया के आए हैं। सही रहती है। समिति साहब को भी गाली और देके क्या आए। पूछ रहे हैं हमको? अरे, कैसा इंसान है आप, आपके पास तमीज नहीं है। कथी नहीं तमीज है आपको? ना तमीज है बनने के। यहाँ से चल जाइए, जैसे कैसे आए चल वैसे निकल जाइए? जाइए यहाँ से, और हमसे फालतू जुबान मत लड़ाइए। यार बाप बतरवा रखने से टक्कर जाता भैया है, काम करो घर में हमको बोलने फैला की दिया। तमीज नहीं है। आपको बोलने की हम ये जा तमीज रहे हैं है। हम समिति के पास, और अब ये मुखिया जी के पास जाते तो हम हमको बढ़िया हम से तो अलुआ सुनाएंगे। उखाड़ लेगा, समिति का मुखिया अलुआ उखाड़ लेगा। हे भगवान, है। ऐसा बदतमीज आदमी है। आपको ऐसा डर कैसा होता है, बदतमीज है? हमको कथी का डर होगा? ज्यादा बदतमीजी कीजिएगा ना चप्पल उठा के मारेंगे। ए, समझा मारने देंगे। वाला का बच्चा सोचने पड़ेगा, सीधे बात से उठवा देंगे। क्या बुझ रहे हैं आप हमको? हे भगवान, जीत गए तो मुझसे हम वार्ड नंबर हो गया तो क्या हो गया? मतलब वार्ड नंबर का कोई वैल्यू नहीं है ना? काम नहीं होगा हमको तो हम वैल्यू कुछ नहीं दे रहे हैं। तो ठीक है, अब कान खोल कर सुन लीजिए, आज के बाद मेरे पास आएगा ना और मैं जा रही हूँ समिति के पास और मुखिया जी के पास, तब तुम्हारा काम हम नहीं रुकवा दिए तो हमारा नाम बम्मा जैया पुरवा। भैया रुकवाइएगा तैयार तो भैया आगे क्या हो जाएगा तब सोचने पड़ेगा आपको। हमको क्या बुझ रहे हैं? जा रही हूँ अभी, वहाँ से निकल जाइए, जल्दी जाइए, जल्दी जाइए यहाँ से। ठीक है हम जा रहे हैं, नहीं हम आगे काम खराब करेंगे आपको तो फिर कटिला तो देख लीजिएगा आप। मुखिया जी ई की करै छथिन? मुखिया जी छोड़ब ने मुखिया जी। एते जोर से नहीं बाजियो। अरे हम भेलिए पंचायत के मुखिया, अगर जे कोई सुन जतै से वही आंगन में मुखिया जी आबि गेल है तो सब फाइल लऽ के चलि एतै। हाँ, हम मुखिया भेले कि अहाँके से भेलो जे यहाँ एते जोर से नहीं चिचिया नहीं उठै? हमर सियान नहि भेलखिन, ये मुखिया जी भेलखिन। अच्छा बात करैया हमरा आंगन भेलखिन, अब बैठ। छोड़ू ना, बैसबे करबै, बैसबे करबै। एनिया की या देखियौ, या देखियौ, बैसू बैसू। देखियौ देखियौ, अपना फंड में से ई चोली सिया के यहाँ के आनि देलहुँ। के my के कते सुंदर छै, कते सॉफ्ट लगे छै। फिर हमें तो बड़ा ही मजा आयत झालर वाला तै में। केते केते हमरा अहिला बड्ड शौक झालर वाला ला। हमरा मन के बात बुझ गेलखिन। झालर वाला नीक लागल? हाँ। कते प्लेन लागे है से देखियौ ना, छुई के। सेहा तो बड्ड पूरा प्लेन। भोल में ढे भो, पूरा भोल में। हाँ। अहाँके सुंदर लागत, सुंदर लागत। जब पहिरबै ना तऽ झालर झुमुर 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 करते। सही में झालर झुमुर झुमुर करते। ओह, इएह तऽ चालि बड खराब यऽ। मुँह उघारि के राखू ना। केना उघारि के रखिए, कोई देख ले तऽ की कहतै? अरे हम भेलिए मुखिया, आँय, कोनो अहाँके ससुर भैंसुर नहि छी जे अहाँ मुँह ढकने छी। आँय, कहलहुँ की चलू ना कोपचा में। खोपचा में केहन बात करे छथिन के दाई के दाई एक बेर केहन बात बजे है के माय के हम खोपचा में किया जिए अब बुझाक बुझाक आउ ना आउ ना खोपचे खोपचा में केना हम जिए केहन बात करे छथिन अरे देखियौ देखियौ अरे की सोचि लै छी अहाँ आँय अरे खोपचामे एहि दुआरे अहाँके लऽ जाइ छी कि हम ओतऽ जाके दू पैक पीबै दारू ओ, दू पैक दारू पीथिन हाँ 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 ओए, अहाँके तऽ पता ही है कि बिहार में दारू बंद छै ओ तें ताहि दुआरे दुआरे खुले आम में नहि चाहै छी हम पीयू आ फँसि जाउ ताहि दुआरे खोपचा हम तऽ कोई औरे बात बुझि गेल छलियै अहाँ कोन बात बुझि गेलियै हम तऽ कोन बात कोन बात बस भऽ गेलै आउ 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 आबू ना आबू ना आबू ना खोपचा आउ मुखिया जी समिति बाबू हाँ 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 हाँ। अहाँ कथी लए एलियै तऽ जा अयो मुखिया जी हमहूँ इएह फाइल में छियै देखियौ ने इएह फाइल में बुझा बुझा मतलब अहाँके कहैके मतलब आँय? ई फाइल में की करै लए अहाँ एलियै सुन की समिति बाबू के अहाँ बजेने छलियै आँय? समिति बाबू जे कहि रहल छै इएह फाइल में हमहूँ छियै कथी छियै बाबाजी के बेल हाथ अहाँके गेल हुनको पास गेल छलियै कथी लए छोली फंड ला कहलियै एगो ऊ देथिन एगो ई तऽ दूगो भऽ जेतै एक जोड़ा हाँ, बदल बदल के हम पेन्हैत रहब पूछा हैं हमरा रहिते हुए अहाँ समिति बाबू ने क्या चलि गेली हैं जब हम अहाँके गैछे लेलहुँ अरे एक जोड़ा जनैते देलहुँ तनैते हम दू जोड़ा दऽ दैतहुँ अहाँ खाली तऽ मानितहुँ ने झूठोमे अहाँ समिति बाबू ने चलि गेलहुँ कुछ बुझऽ सुझऽ नहि आबैए कुछ हमरा तऽ बुझऽ पते नहि छलै हम फट समिति बाबू हम मुखिया जी कहलहुँ अहाँ जाउ अखन अहाँके कोनो काज नहि यऽ जाउ केहन बात कहै छै जाउ, मुखिया जाउ, जी जाउ, जाउ, जाउ। मुखिया जी अरे ऑफिस में मिले के छै ऑफिस में नहीं, अरे नहीं। जे अहाँ के फाइल देखबै के हुए अहाँ ऑफिस में आओ जाओ जाओ यौ जाओ। यौ मुखिया जी अरे दुनू अहाँ मुखिया भेलियै हम समिति भेलियै दुनू गोरा मिलके फाइल डील कऽ लेतियै फट। देखियौ ने ओहि दुनू दिना गोरा मिल के की बुझै छै हैं नल ए, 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 नल योजना है यौ जे ओहिमे अहाँ आधा आधी कऽ दियौ बात करैया शौचालय वाला पाइ है से ओहिमे हमरो दऽ दिया हमरो दऽ दिया गेलू कि नहि गेलू तऽ अहाँ अकेले ढकसि देबै तऽ ढकसू फट जाओ अहाँ ऑफिस में साथ में मिलाओ जाओ फट फट के डांटे छथिन कोनो बात रहैया तऽ फट छट छट कऽ के ओकरा नंग चलि जाइया जब हम छेबे छियै तऽ ककरो नंग किया जाइ छियै बात करै छी आउ आउ कतऽ? खोपचा में आउ खोपचा में हम नहीं जेबन बुझियौ बुझियौ अहाँ की बात समझ गेलियै अहाँ की बात समझ गेलियै अरे खोपचा में हम दू पैक पीबै अहाँ ओतऽ गरम गरम कचरी छानि के देब हम चखना में खेबै ओ बुझलियै? कचरी हाँ, हाँ। खोपचा में आओ, खोपचे में आओ। खोपचा में तोरी बहिनी अपने लोग खोपचा में हमरा पर ध्याने ने है रे रे हरा संग तोरा किया तऽ जरूरी पड़ि गेलौ आँय कने ने जरूरी पड़त हमरा ओकरा ला जरूरी पड़ि जाइ छै आ खोपचा में जाइ ला हाय रे बाप रे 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 गेला कि नहि गेला ए! नल्ली पकड़ के सोझे जादे ने के की नल्ली पकड़ै ला के बुझे आप की काज होय तोरा की काज छै जातीय आवास के बड़ा काज छै जातीय वासी हाँ बाप रे बाप मन तऽ होइया कपार फोड़ि के मरि जाओ हमरो मन करे कपार फोड़ के हमहूँ मरि जाओ हाँ तऽ मरि जो ना मरि जो कपार फोड़बे हाँ हमही फोड़ छी हाँ फोड़ बुझे बुझे कहाँ फुटलो कहाँ फुटलो रे नीक से फोड़ी ना ईटा में लगा के फोड़ी ना कस के पहले अहाँ फोड़ के पहले ईटा में लगा तब हम फोड़ के दिखा हम फोड़ के दिखा हाँ ईटा में बोले तो हाय देखी हाय देखी हाय देखी ईटा है ना हाय देखी है है देखी देखी तो कहाँ फूटा हम कौन सिखा रहे हैं रे हरा शंख गेला कि नहीं ए हरा शंख रे बेहुदा आपको बहीदा है रे रे चोट्टा गेला तो से ए चोट्टा क्या पूछे रे हम मुखिया है न रे हम मुखिया है रे तू कहिया से मुखिया भऽ गेली तू कहिया से भऽ गेली मुखिया बुझा बुझा अरे पूरा पंचायत में हम वोट मांगलहुँ तो वोट देलक तो ओहिसे जीतलहुँ तब ने मुखिया भेलियै हमहूँ पूरा पंचायत में वोट मांगने छलियै तब ने हमहूँ जीतल जाय बाप रे रे बोय अब बचा बचा अब बचा मुखिया जी मुखिया जी मुखिया जी छोड़ दे मार देबै नहीं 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 मार ई जब तक हमर ई पाछा नहीं छोड़त तब तक एकरा छोड़ देबै। हो बाबू पाछा छोड़ देबै बाबू कहि दियौ क्रिया ना बाबू क्रिया खो कहि दियौ ना कि पाछा छोड़ देबै अहाँ बाबू क्रिया खो खो बाबू क्रिया से आइ के बाद एबो करबे नहीं आई के बाद हमर पाछा छोड़ देबी ना ओ छोड़ा बाबू क्रिया नहीं शपथ नहीं क्या बा शपथ नहीं खेबी ताहि के मतलब फेर एबे बच बच बाबू क्रिया बाबू क्रिया बाबू क्रिया खेला ना जो जाती है कनिया ताबा लाओ तब तावा? ताबा लाओ तावा लऽ कऽ की करबै? एकरा हम आइ जाति आवासी बनाइए दै छी तावा लेतन तावा ओनाहिते ओंघरायल बिना मजले कथी करथिन तावा लऽ कऽ लाओ माजल नहि ला छन लोग के हम औंठा दै छियै हाँ। तोरा एके बेर हम पंजा मारि दै छियौ पंजा हटा आ ले ले जो जो ठीक है भैया जी जय जी हारा शंख कहाँ के ले प्रणाम हो गया जी प्रणाम हाँ हाँ खुश रह जो जो आ प्रणाम करे ला आला प्रणाम कहलहुँ की एगो काल मुखिया जी गुर रहे मारो भाई अरे तू चलि गेल छल तऽ फेर चलि एलै आँय, प्रणाम अरे भऽ गेलै भऽ गेलै जो जो अखन बादमे तू हमरा ऑफिसमे इएह तऽ जाय बेर गरम लागै कतौ ता बेर लागि जा कहलक की? काल कनटा टललै चल चलू मुखिया जी प्रणाम भाई उरे हरा शंख कहाँ करे तऽ गेला कि नहि एतऽ गेला हैं तू कथी ला हमरा अथी केने यहाँ छह बीच में आ बुझा ई सरवा पगला गेलै हन आँय? पगला गेलै सनकि गेलै आँय? गोर लागै छी मुखिया जी आशीर्वाद दिया अरे निके रह आशीर्वाद क्या बेर तू लेबे गेलै एतऽ से खाली कोनो काम करे ला चलू कि बाधा ही दऽ दल बाधा दऽ दे चल आ कतऽ? खोपचा में खोपचा में फेर खोपचा मुखिया जी गोर लागै छी मुखिया जी छोड़ो मुखिया जी भाई गोर लागै छी। गेला कि नहि एतऽ से गेला गेला कि नहि रे? हैं? बात करैया चल, चल, चल। सीधा रास्ता में सीधा रास्ता ए, एकरा आई छोड़बै नहि है एकरा जा तक जेतै ता तक चल चलू कर खोपचा में आओ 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 मुखिया जी प्रणाम मुखिया जी अरे गोर लागै जल्दी है ई है। कोन चाल छै रे सनक तनक गेलही पगला तगला गेला हन आय एम्हर की भेलौ दौड़ा आबि गेलौ दौड़ा आबि गेलौ ओ, मुखिया जी जायके नहि मोन होइ छै मुखिया जी गोर लागै छी रुपै है है छौ गेला कर चल कोनो दिमाग के नहीं है चल चल खपचा खपचा में दू पैक मारबै आ चलि आ अच्छा आरो तुरी के अरे तुरी के खोपचा में लोगे मुखिया जी